सुपौल वाली ये की अपना बड़ महकैया। हम तऽ वएह कहै लए चाहै छी अहाँके बड महकैत रहैया ये। आन दिन तऽ नहि अहाँ की महकैत। खाइ छियै, की खा के लिए? हम तऽ जे खा के लिए से खा के लिए, लेकिन आन दिन तऽ अहाँके एते नहि महकैया सरान सरान, आइ किया महकैया ये? अहीँके महकैया, हमर नहि महकै छै। ये सुपौल वाली हमरा जे बाथरूम में जे छै ने हगले नहि जाइत रहै छै, बुझलियै? खुदे न हगल जानै छियै हम, किया ने हगै छियै? डर होइत रहै छै कहीं साँप आबि कऽ काटि लेलकै तब। गै माय, हमरा से ओहिमे घुसल हेतै तब। ये हम ओहिठिना बैठे छियै ने तऽ हमरा झरे नहि किया उतरै कि छै। माटि तर ने खदा खुनै छै, हमरा डर होइत रहै छै तोरे तर तोरे तर साँप हेतै ओकर माथि के काटि लेतै। हम कई बेर कोशिश कर कऽ जाइ छी, रातिओ बिराति लागै छै जाइ छियै तऽ हमरा झरे नहि उतरैत रहै छै। कतनो कुथलू कतनो कुथलू झरे नहि होइत रहै छै, बुझलियै? जब तक हम बाहर नहि आबै छियै बाध बनमे तब तक झड़ा नहि होइ छै। तैँसँ हम की करबै नहि करबै हमरा कुछ समझमे नहि आबै छै। एतऽ तऽ खेत तेत नहि छै, नैहरामे तऽ हमरा खेत रहै ने, ककरो खेतमे नहि जइयै, अपने खेतमे चलि जइयै। गे माय ने सुनू ने ये, की हमरा ने पता यऽ एक कई दिना तऽ अगनेमे हेक लेलहुँ राति बिरातिके टाइममे तऽ ससुरारिमे। अहाँके ओ दिन नहि पता यऽ, ओहि दिन अहाँके नहि कहलहुँ जे कहलू कहलियै साँझके लेकिन अहाँके कुछ नहि कहलियै। साँझके अहाँके कहलहुँ ने चलू ये सुपौल वाले हमरा संगे झड़ा फिरै लए हे कनी बाहर, तऽ अहाँ कहलियै कि नहि हमरा नहि लागल छै, नहि हम गेलियै। अहाँके हमर आगाँमे दियादनियो सब नहि हम अहाँके आगाँमे बैठब कथी लए झड़ा फिरै लए। देखी तऽ गै माय, हमरा आगाँमे कथी लए हगबैये से हमरा बड़ी कसि कऽ लागि गेलै रहै, से बतबै छियै। कनिटा साजामे हगा गेलै हम ओहि साइड आ जाइ छी। फेर ओकर बाद अगनामे हेग लेलहुँ, बुझलियै? बाप रे बड़ महकैया। एहिठिना तऽ ओते महकै नहि छै, बाथरूममे जाकऽ हगू गऽ ने। हमर ससुर अरू अथी भैंसुर अरू जाइ छै ने हगै लए, से बड़ बदबू दैत रहै छै घर अगनामे। कहै छियै मरद भए कऽ घरमे हगैत रहै छै, बाध बन नहि जाय लए होइ छै मुनसा सबके, पता नहि केहन छै। जेना एहिठिना अहाँ तऽ कारी हगै छियै छै। एना अहाँके बहुत कारी यऽ। कथी खैने वएह छियै? खातिर हम ओहि साइड से एहि साइड एलियै देखै। साग खैलियै ये, ये साग बथुआके साग खैलियै ये। देखियौ बथुआके साग महकै छै, आइ काल्हि तऽ बथुआके साग लोक खोजने घुरै छै। महकैया मुरैयो खैने छियै कनी, तब तऽ कहै छी। लेकिन अहाँके गोभी जकाँ सरानि सरानि महकैया, बन गोभी नहि उसनै छै जेना। ए हम गोभी तोभी खेबो नहि करलियै ये। एना सुनू ने, लेकिन एहि हवा पुरवा पछिया बहैत रहै छै आ तब जे एहिठिना हगैमे नीक लागै छै, बड़ मजा आबैत रहै छै हगै देखबो करता। है के अयतै बाधमे? कोइ नहि आबै छै, हमरा अपने आरके डर आबै छियै होइत रहै हगै। है हम छियै ने, अहाँ किया डरै छियै? नहि हे से नहि कही, ओ जे छै ललमुनिया काकी जे छै झड़ा फिरैत रहै ने, पीछे से केने वीडियो बना लेलकै। वीडियो? हाँ। एना इएह बाधमे? हाँ। है उ अथी पच खलरा बाधमे, बुझलियै? ओहि पिपरा लए ओतऽ बनेलकै रहै, हँ हल्ला भेल रहै एक बीचमे, एहि बाधमे नहि ई आब ने जते कहू हम से नहि जानै छी, लेकिन ओकर ई वीडियो तीन बनेलकै। कोनमा बाधमे कोइ नहि आबै छै, बुझलियै? अपने आरके आबै छी हगै लए, कोनो मुनसो अहाँके रुकैयो। कुत्ताके डर नहि होइए? अगै माय, हमरा कुत्ताके डर होइए। हे कुत्ता अपना आरके हगला खैतै, बुझलियै? अगै तऽ माय। भागि गेलै शायद, महकसँ भागि गेलै, बुझलियै? लेकिन अहाँके महकै। अहाँके खुदे महकै, हमरा कहै छियै अपन मुँह ककरो महकै छै? एना सुनू ने ये ये, हमर आगाँमे नहि बैठी, आगाँमे नहि बैठी, ए हमर आगाँमे नहि बैठी। आगाँमे नहि बैठै छियै, रुकू ने, चैनसँ हगै लए दियौ ने। देखियौ घरो पर नहि हगै छियै, बाथरूममे चैनसँ, कमसँ कम बाधोमे तऽ हगै लए दियौ। हम लतारे लगा लगा हगै छी, नहि उठबै, घुसकते जाइ छी। गै माय, हम देखियौ कए गो पूरी हगलियै, एगो दू गो तीन गो चारि गो पूरी हगलियै। उठबो नहि करलियै तखनी से। आ गै माय, हम घसकल घसकल हगै छियै, अहाँके नहि पता यऽ। हमहूँ हगबै घसि घसि कऽ आब। ये सुपौल वाली, हमरा से किया धोचिया ई सब राँड़ी सब जरैत रहै छै? के जरैया? सभटा भरि गामके मौगी छौरी सब हमरा जरैत रहै, कहै छै कि ये चललो निकललो करलू ठुबी करिया हिया करिया मुँह वाली के मुँह देखै छियै तऽ दिन दुनिया खराब रहै छै। ओहिना कोइ नीकसँ खाइ पियै लागै छै, रहै लागै छै, किया कहै छै? देखियौ हमर से हमरे करीके लए कऽ ने रहै छै। अहाँ कारी छियै, घरवला देखैमे स्मार्ट यऽ, ताहि लए कऽ सबके देह जरै छै। हमर सैयाके कते लोक भड़काबैत रहै छै, ओ सिसियाई वाली यऽ ने ओ हे, धोचिया। घरवला ककरो बात नहि सुनैया। ओ तऽ अहाँ सहिए कहलियै, ओ धोचिया हमर सैयाके कहै रहै कि सुनू ना, हम अपन नैहरा में बढ़िया बियाह कर देब, बढ़िया लड़की खोज देब, ई कर लुटबी के भगा दियो, आना आना सब अलग अलग बात सब हो जाए। अहाँके घर वाला बुझियो त एक तरह से भगवान। देखियो त हमर बाल बच्चा कोनो खराब छै? हाँ, कते बापे जकाँ छै। कोने जाइए सगरे बोगिए छै तारा खाना बोगी है परलकै ने ई पेट में लाफी बा। वही में सुपौल वाली बाप रे, अहाँके बड महक भाग तोरी के देखियो त आब त महक भागि गेलै। पूर्वा पछिया हवा बहैत रहै छै त महक कतऽ से रहै छै? बाथरूम में हगै छै त लोक के महक रहै छै, एहिठिना नहि रहै छै। लेकिन हमरा महकैए। अहाँके नहि महकैए? अब बहुते सरान सरान महकैए। हाँ ये हे, अहाँ अखन तक हगते छियै? नहि, हम नहि हगै छियै, 1 मिनट से बैठल छी खाली। ये ई त अलगे टाइप के खुशबू आबि रहल छै, मतलब बदबू आबि रहल छै। ये अहाँके खुशबू आबैए? है ना, सुनू त हगलियै नहि, आब तऽ कनि मनि ओना कनि मनि निकलै छै तऽ खुशबू अलग थोड़ी हेतै। देखियौ अहाँ जेना लागै छियै बर बरातीमे नहि भोज खाइ छै तेना महकैए। अहाँ तऽ फेर हगि देलियै की? अलग अलग के हगै छियै? नहि, हम नहि हगलियै, 1 मिनट सुने बैठल छियै। अच्छा, हवा बरसाइत छियै, कोनो से आयल हेतै, कोइ हगना हेतै ने। जानै छियै आइ काल्हि भोज भात चलैत रहै छै ने, टटीबा सब या टटीबी सब धोचिया सब खाइ छै भरि थारीके, मिलै तऽ नहि छै भोज भात। आँय, गाम घरमे होइ छै अलाइ बकर ठुसि लै छै, हगैत रहै छै, मतलब खा लै छै तब हगै लए आबै छै। हमरा रुकू ने कनि देर और, लेकिन महक बहुत तेज आबि रहल छै। ये तखनी से तऽ नहि आबै रहै। दीदी ये दीदी के छ हगैयो तले नै छै ई बात बता गुस्सा कहि के टटीबा पौतीबा पौतीबा हगैत रह जाब पछा बैठ रह चला ने बड़ टाका। अहाँ के लाज शरम नहि भेल? पहिले हमरा आर के ओहिठिना बैठलियै। पहिने हमे बैठलियै, तू बैठलही ना। अहाँ किया के आलू के फाँक यऽ रौ तऽ ई धर दैया। तोरा 4 टाक में लखा नहि भेलौ? 4 टाक में लखा नहि दो। एकटा हमरा आर के एना कर के घुमि के लियै तब देख के बैठ के बैठलियै। कते देर पहिले एलियै? कते देर पहिने एलियै? हम कते देर से आब कहै रहल छियै। हमरा आर के आधा घंटा से बैठल छियै। गइमे बासन सुनि रहल छौ ना, बासन तऽ नहि लहा पछा भागे लागल। दीदी ये दीदी की सब देखने हेतै? गइमे पिछवाड़ा सब हे टटीबा कहि के है ना। सुनू तऽ हमरा आर के छै ना कोई नहीं रहे, एत्ता से हकते गेलियै ओत्ता। अरे हमे हगलियै तऽ कोई नहीं रहे, तोरा गप करने ल गप सुनि रहल छी तू झूठ बोलै छियै। गप करने ल बस पछाड़ बैठल न है, लाज शरम नै छै का? भोज भात में ठुस ललक हरी बा सब नहीं पचैत रहै छै, त आबि के मौगी छोड़ी के आगू पीछू में हगैत रहै छै। मौगी छै मुंसा बादाम जाय के मुंसा ल बैठल। की करबै आप तऽ देख ललकै, धर देखलकै देखलकै। हम कोनो एकरा लाज शरम नै है। मौगी तोरा मौगी छै कथी? तोरा मुंसा कथी के छियै? ओते ओते जंगल झाड़ छै ने सुझलै है। कपड़ा नहीं लखावला कोनो करिया कपड़ा रहिए त एक रातो नहीं धरने रे मौगी के नहीं देखलियै। मौगी के तू नहीं देखला के लग छै मौगी के हगला नीक लागै छै सुनै में। ये दी मौगी के पीछू में हगैत रहै छै। बाप रे, करा पति कम से लाजो होना चाहिए, केना मरद लागै। ई तोरा अहाँ के लाज शरम नहीं है? आँय नहीं सब एते एते खेत हरियाणा एते झोक झोक पड़ल छै ओतऽ नहि बैठे लए। जा जा पंछुआ लगा, पंछुआ ला जा त हगबै में खुद जाओ ने। कोन ठीक छै? अरे हगबै त जाओ ने, जाओ ने, हमरा आर के एहिठिना हगै छियै ना। एक के मरद के पछा बैठल लाज नहि भेल के मुंसा एहन को टटीबा कहि के या सिखा के भेजलक ना। तो अहाँ के यहाँ सिखा के भेजलक मौगी छोड़ी के पिछवाड़ा में बैठ के हगै ल। है अहाँ के कथी के शरम होइया? शरम होइ छै ने ककरो जाके गाम घर में कहते हम फल्लाँ के मौगी के देखलियै। गाम घर में कथी? हमरा आर के जाके कहबै उ जे भूसना नाम के छै ओहि टोल के, जे हमरा आर के पीछू में आबि के हगऽ लागलै रे, लाज शरम नहि छै। अपना आर के तऽ बाथरूम बनल छै ने, अपना आर के जाके कहबै तऽ अपने के इज्जत लीलाम हेतै। कहतै जे की कहबै कि बाथरूम में नहि हगै के, मोर बाथरूम भरि गेल छै बुझलियै? नहि भरल छै हमर बाथरूम। है कोई ना कहि देबै भरि गेल छै। हमर घर वाला तऽ मारि के फेंक देतै। देखियौ हमरा बाथरूम में नहि नीक लागैत रहै छै, बाद में वन में आबै छै हगै लए तऽ ई कोन चालि छी चाची मोर मुंसा के ने लालमुनिया काकी के देखलकै रहै। है तऽ ई तऽ वीडियो थोड़ी बनबै रहै, हगै रहै आबि कऽ देखियौ एक चोट हगि देलकै तब महकै रहै की। एने सुनू ने, भए गेल अहाँके? हमरा भए गेल। चलू घरे पर पानि छुआ करबै, एहि धारमे आब नहि करबै, पोखरि तोखरिमे बुझलियै? ई मुंसा टटीबा देखियौ कतऽ हगै छै गानि बिचका के, एकरा लाज शरम है नहि छै बुझलियै? चलू एहिठिन से भागू, हमरे लाज है। चलू आइके बाद अयबै हगै लए कि नहि?